श्याम श्री निताय हरि बोल। सूत गोस्वामी जे छथिन से कहै छथिन भगवान कृष्णके जे भक्ति करै छथि तऽ भगवान की करै छथिन, हुनकर सब दुःखके हरि लै छथिन। हुनकर सब प्रकारके जीवनमे जते भी संकट छनि सब संकटके हरि लै छथिन। जखन भी हम अहाँ हरि कीर्तन शुरू करै छियै तऽ हरि कीर्तन जे छनि सबसँ पहिले वर्तमान समयमे जे दुःख रहै छै ओहि दुःखके नाश करै छथिन, आ ओहिके बाद भविष्यमे जे दुःख आबैवला रहै छथिन ओहि दुःखके नाश करै छथिन। आओर तखन जाकऽ पीछेसँ जे जते भी पाप कर्म छै ओहि पाप कर्मके नाश करै छथिन। तऽ भगवानके नाम संकीर्तन जे छनि अनेक प्रकारके ओहिमे गुण भरल छनि। हरिके असंख्य नामोमे यशस्वी गुणके वर्णन सबसे ज्यादा मानल गेलनि हन। यशस्वी गुण जे छनि भगवान कृष्णके गुण छनि। भगवान कृष्ण छथिन आनन्दमय, प्रेममय, करुणामय। तऽ हुनके भगवान कृष्णके नामके कीर्तन करैत रही। भगवानके छनि अनेको रूप छनि, अनेको अवतार छनि, असंख्य अवतार छनि। हमहूँ अहाँ जे छी से भगवान नारायणेके अंश अवतार छी। तऽ ओहिमे जे सबसे ज्यादा यशस्वी, तेजस्वी, आनन्दमय भगवान कृष्ण छथि। आरती लागी भगवान श्री राम के जे छनि पुरुषोत्तम कि हुनकर सुन्दर नाम के गुणगान करैत रही। सूत जी कहै छथिन, सुखदेव जी महाराज पहले सबसे पहले भगवान के नाम के श्रवण केलखिन। परीक्षित महाराज का भगवान के नाम के श्रवण करबेलखिन। जखन भगवान के नाम के श्रवण भेलनि तो हुनकर जे पाप छलनि ओहि नामे श्रवण से कटित भऽ गेलनि। परीक्षित महाराज ओ नाम के कीर्तन जे केलखिन, ओ नाम श्रवण जे केलखिन, वएह से हुनकर पाप कटित भऽ गेलनि। जे कथा भेलै, कथा होइ छै कतौ भी, ओ की छै? एकटा नाम संकीर्तने छियै। कथा के किया तऽ लीला के एकटा की होइ छै, कीर्तने कऽ रहल छियै हम अहाँ, तकरा नाम संकीर्तने कहल जाइ छै। एहि नाम संकीर्तन से हर तरह के मनोकामना जे छै से पूर्ण भऽ जाइ छै। ओ मनुष्य कतबो पापी रहैत, केहनो रहैत, केहनो प्रकृतिके रहैत, सब तरहके पाप जे छनि भगवान कहै छथिन तू हमरा शरणमे आबि जाउ, अहाँ हमरा शरणमे आबि जाउ, अहाँके हर तरहके पापके हम नाश कऽ देब। भगवान गीतामे कहने छथिन कि अहाँ हमरा शरणमे तऽ आउ, अहाँके जीवनके, अहाँके सिर्फ इएह जीवनके नहि, अहाँके पिछला पूर्व जीवनके सेहो कई प्रकारके पाप अछि, ओकरो हम अहाँके एक क्षणमे नाश कऽ देब। अहाँ चिन्ता नहि करू, लेकिन हाथ ठाढ़ कऽ कऽ, हाथ खड़ा कऽ कऽ हमरा शरणमे आबि जाउ आओर हमर पवित्र नामके, आनन्दमयी नामके कीर्तन करू। कहै छथिन अहाँके जे भी इष्ट छथि, काली, दुर्गा, शिवजी, सरस्वती माता, जे भी अहाँके इष्ट छथि हुनकर नामके कीर्तन करैत रहू। आओर जखन हुनकर नामके कीर्तन करबै तऽ हर तरहके दुःख जे छै अपने आप मिटनाइ शुरू भऽ जायत। जय जय श्री राधे श्याम श्री निताय गौर हरि।